भेल भेल जाइ छी रे, लेट हो गेल। तोरा कहैत रहै छियौ कि गप सप चल अथी में करबै एकांत में, तऽ बोलै से चल। ओ रामलाल, एते लेट कतऽ लगा देलक हौ तू सब? मालिक रौदा छलै ने, गाछी तर दुनू गोटा जिराय लगलियै, सुति रहलियै गाछी। तू किया लेट लगली गे ललिया? दुनू कोनो जिराय छलियै ओने गाछी तर में। दुनू कोनो जिराय छलियै गाछी तर में। तू कहलियै काम के सब लेबर आबि गेलै। ए तू घरे बैठबा से ने? ए भारी लगेबै तब ने पैसा भेटतै। आ तो आ देखू मालिक, अहाँके जे तऽ 8 बजे लोग आबऽ पड़ै छै, ई 10 बजे आबि रहल छै दुनू टा ड्यूटी पर। दुइये घंटा लेट भेलै तऽ साँझ तक ले काम कऽ देबै की? कहियो बजे एलियै मालिक तऽ काम करै छियै ने मालिक। ई कोनो मजदूरी नहि लेबै पूरा की? कै बजे एल हत रे? 8 बजे। 8 बजे चलि एल हँ? अखन देखऽ तऽ टाइम कते होइ छै, कहक तऽ कनि कते टाइम होइ छै अखन कहक। ले ने मसाला बनि तगारी गेल ले छै। ने। तोरे से तऽ कह केना केना बोझ एहन रहै जौन के नहि रखबऽ से कह दै छियै, अगर नहि सुधारबऽ आगे से तऽ। आइए जे मालिक लेट भऽ गेलै बुझलियै। मालिक कुछो कहै के है ने तऽ हमरा कहू, रामलाल के नहि कहियौ। किया रामलाल के किया नहि कहियै? ओ जौन नहि छियै, तुहे ने जौन छी। हमरा तकलीफ होइया। तोरा कथी के तकलीफ होइ छै? तोरा कथी के तकलीफ होइ छै? हमरा कहै छी तऽ कथी के तकलीफ होइ छै तोरा के? उठाउ ने, उठाउ ने। उठा दे ने, उठे नहीं उठते। ले ने या ना। अब आयल छ तऽ एक काज कर, हम जाइ छियै ठीक छै? आब जे दिक्कत करबह आबै जायमे तऽ रोज काटि लेबह। बाप रे। रे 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 रे, पकड़ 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 ले, लेके जो। अरे ललिया के हाँ। हनी आता। हाँ। बाद में। तू मालिक के केना के कहै छी जे रामलाल के कहै छी तऽ गारि पड़ै छी तऽ हमरा लगै छै। जा। बुझि जेतौ दुनू गोटा के लाभ। थोड़ी हम बियाह नहि करबो से कहि देलियौ। आइ ने काल तऽ सब जानबे करतै। आइ ने काल्हि जानतै ताबत छुपा के राखऽ पड़तौ ने। ठीक है रे। रे रे। ओ रामा ने मिला दै छियौ हो। चलो। काम कोनो हम नहि करै छी। हमरा से बेसी काम कोनो नहि करै छी। रे राम राम। आबै छियौ गे। जल्दी ला लो तगारी। मालिक की भेलियै? हमरा ना अरे गई। एडवांस चाहिए पैसा। मतलब एक तगारी उठोली ने पहले तोरा एडवांस चाही। ले लो, उठा लो। दुनू कोनो काम थोड़े ना कर। के करे? ए एगो बात कहियो। कौन? ये एडवांस लेके तोरा एगो सौत कीन देबो हम बैठ। हाँ कीन लिया। हाँ। हमहूँ तोरा जहाज खराब कीन देबो की? तू काम कर ना, हम मालिक के पैसा अरे एडवांस। उठा। ला। माल खाई नहीं है तो तब तो। अरे दीदी। दो, मालिक। भैया हमरा ललिया के बेसी काम नहीं करत हमरा जते काम जो ने ओ काज कर जो त जो काम भर जो तगारी उठो करै छी करै छी एगो बात बतू आइ के सी। ललिया के भान हमरा 500 रुपया। त परसू एडवांस देबी त अखन एडवांस कथी के दियौ? ऊ त हम चाउर के बोरा खसा लेली ना। हां। आ ई एक तो जरूरी काज छी। हाय हाय हल्ला काय करता? चुपचाप काम करेगा सुनियो। सब काम करे मालिक। काम अखन एडवांस रे दो जो काज कर जे। मालिक के डिस्टर्ब कर दी फेरो खीसेरो काम पर नहीं राख तो बाते नहीं बुझे छी। कोनो रख देही ना। हां। काली की? हां। ऐसे के देर काम को के चल रहा ए हे हमरा कतनी बड़ा कही छै से लव भए गेल छै बुझली। एहिमे तू कनि हमरा सहयोग कए दिअ। मालिक कनि के ले उठा भए गेलै। सलामत भैया हमरा आरके 600 टका टका दै छै ने, 100 टका हम अपना में से दए देबै तोरा आ 100 टका लए लिअ में से, लेकिन हमरा आरके जे से कनि तू हेल्प कर की। ठीक ठीक ले उठा दी। ठीक चल वहाँ उतार दो। हाँ चल चल या आबै छी हम। चल चल ढोला में। ठीक छै ठीक छै। मिस्त्री जी हमरा आरके ताबे कनिया कला रिलैक्स लंच करै छी। हाँ हेतै रिलैक्स लंच। सुन ना। ठीक छै। कनिया ने इसको बात कहियो। कौन? अब काम धंधा में मन नहीं लगे छै। तो कथी करबी? कि हम सब अब दिल्ली बम्बे नहीं हो छै तो दुनू कोनो भाग जेती की भाग जेबी? हां तो पैसा कौड़ी हेतै चल न 3-4 दिन काम कर न दिल्ली पंजाब जेबी ते तुरंते कामे भए जेतै। ओत जे ओत तरकारी के दुकान कर लेबै। ई मालिक के दबांसो हम नहीं दै छै। मालिक जे छै ने मरी छछरा छै ललिया गे। हां तोरा हम पसंद छी। हां बहुते यत्ते पसंद तो हमरा तोरा चलते हम मालिक से लड़ाई कर ले। कथि देखै छै रे सखुआ कहीं के मर तक छै घूम घूम। चल हे रुक ने ई नहीं रह ने उ सब काज करे छै ने सलामत भाई त सब मारिए रहते सब कुछ। सलामत भाई का 100 टका गैछ लेली। 200 रुपया दे देबी। हां उ घर जते कन्या के दे देती। अपना के प्रेम में बाधा नहीं होना चाहिए। हां आ जब 200 रुपया सलामत भाई के दे हे। हां राज हम देखै छै त मन जे देखती है हमरो मन होइत रहे कि तोर देखते रह। देख ने एक बेरा देख ने। हां हे दुइया तक देख देख लियो तोरा हम दुइया तक गाड़ी हम मसाला फेंक लियो ने ई सब दर्द कर चुके ना हम ललिया। हां हमारे मिस्त्री बन जेबो ना 1000 टका रोज जइया दिए लगता। हां तोरा हम घर में बैठा कर रानी बना कर रख। ठीक एते प्यार कोई करतो तोरा कोनो नहीं कर सके छी रे तू बड़ा नीक रखते। हम तोरा नीक तक कुछ देख न देख न 1000 का सोच बार तक छै हरियर का शर्ट वाला। हां चल ना कह दे तो मालिक का फिर रसा रसा काम करबे सांझ पड़ते चल जाइत रह रसे रसे लेकिन काम करे पड़ते ना। अब चल ना ना ये भाई सांझ पड़ जाते तब जाओ मालिक चले तो होगी ये मालिक चलो अभी ये करे को मालिक। हां बड़ी खिसिया जी एकर भाई नहीं चली देख का वो ठीक रह मुरियो मालिक। अरे देखि त सब लेबर खटै छै आ तू दुनू टा की करै छी रे रे कथि करै छी दुनू दुनू टा? हैं मालिक दुख सुख बतियाई छियै। दुख सुख काम खत्म केला के बाद तो अपना घर पर बतियाबी कत बतियाबी आगे ललिया तू एना क्या करै छी गे? कथि करै छी गे बतियतै न बतियतै। ए ए रामला रख रख रीला रख जा तोरा मिजवान साहब सब जोने सही रह। ए पर दई सब भागो और कर दस जाओ भागो जाओ। मालिक एक बात कहू त काम करे करे 5 मिनट 10 मिनट नहीं जाइ छै। क्या दादा और लेबर सब नहीं छै हमरा के काम अगले से बतियौ ने तोरा दुनू आदमी के जरूरी छ त 5-10 मिनट बुझलिए ने गेल। हां 10-20 मिनट तू निकल हमरा एहन लेबर नहीं चाहिए निकल। हां रह दियो नहीं गए तू निकल तोर जे काम भेल जो लो जे पाइ जो साहब अभी त आधा दिन के पैसा दे दिए कोटा दिन के तू एली 10 बजे 1 घंटा के एक तगारी उठोली ने तोरा भरि दिन के पाइ दियौ। अशरफ रे हां अशरफ हां एक अभी 9:30 बजे लियो ना 10 बजे एबे कर लियो। हां ए तू झूठे बुझै छी। ए झूठ कहां बुझै लड़का सच बजै छै जेतबे छै ते सच बजै छै ना निकल एहन हमरा लेबर नहीं चाहिए जा हमरो एहन मालिक नहीं यार जोन सब नहीं। ए बाप रे केना ने जेना 25000 टका रोज दै छै 25 तोरा ए ए अथी पर तो एहन कोरिया जे 25000 की 25 रुपया कम छै। हां जो जो मालिक छी कि मालिक के झोर छी जेना जेना मन जे तेना तेना तोर के नाश्ता आनि दै छियो ओकरा जगह पर तोरा दुनू आदमी सब काम करब मेहनत से बुझल तोरा के बढ़ा के हम पाइ देबो। ठीक छै आ एहन एहन काज करै तो हमरा के कहलक किया नहीं हो ई त हम अखन आँखि से देखलियै ना ओए हम कहले मालिक देते त अपना मालिक गाड़ी भाड़ा नहीं जे 10 टका दिए ना भाग हे भाग चलो चलो भाग दस 10 टका दियो गाड़ी नहीं जे सफाई है 10 टका भाग दस निकल काज धंधा किछु नहीं आबैया बतियाई ले एक तो दुनू टा बैठ गेल गाछी में से 10 बजे। हां आ फेर तो दू टा गाड़ी देलके ना कोना में बात मालिक करी कहियो जन भेटतो जीवन में हमरा जखन जन ईमानदारी नहीं चाहिए तोरा हेंदे भाई निकल तोरा हेंदे जोन नहीं चाहिए निकल निकल हमरा तोरे खातिर हमर नौकरी छूटले कोनो बात नहीं छै हमरा तोरा चलते हम तरकारी बेचबै लेकिन तोर थात नहीं छोड़ो मालिक भले आदमी जगह हमरा पैसा दे दे ना तो हाई कोर्ट तक ले जाबी दे हारी हाई कोर्ट आ सुप्रीम कोर्ट वाले चल रे कोनो कोर्ट में केस कर दे चल थोड़ा बोला नहीं थी गरीब का सतबै छै मालिक। कौन गरीब के सतबै छै? गरीब के इहा कुकर में छै हैं चल कौन बोल बेसी एना ओना उल्टा सीधा गप नहीं बजू की सीधा में उल्टा नहीं छै उल्टा में सीधा कह देब हमरा आर का सो बुझलियो। चल ना से भागबै ना तो कथी एहन एहन कोरिया जन के जे रखै छै सएह बुड़बक तोरा कोरी फूट जतौ मालिक के त भाग दे से देहारी रखनी दे कोरी फूट जतौ अही मौकी धोसिया सब झगड़ा देखे चलो मालिक के झगड़ा होत रहलो धागे हुरकी पर पर ए गाड़ी भाड़ा नहीं छै तऽ जेबही केना के ले लिया। सुनो मालिक के कुत्ता हुआ बाहरे थी काट ले तो आराम से चल ना, आराम लैते चलि जाइत रहे। चल।